तऽ जी श्रोता लोकनि निश्चित रूपसँ गीतके अनुसार हमरा सबके एकदम कठिन कठिन परिस्थितिसँ एकदम गुजरऽ पड़ैत रहैत अछि आ जीवनमे एकदम उतार चढ़ाव कहियो झाँट कहियो बिहाड़ि कहियो दुःख तऽ कहियो पीड़ा आ एकदम हमसभ एहि हमरा सबके एकदम सामना करैत एकदम करैत आ चलैत पड़ैत पड़ैत रहैत पड़ैत अछि। तऽ जी श्रोता लोकनि एकदम हमसभ एकदम ई संघर्ष आदमीके जीवन हमरा सबके मानवके जीवन संघर्षमय जीवन होइत अछि जे कोनो भी जतऽ समस्या ओतऽ उपाय जरूर होइत अछि आ एकदम निश्चित रूपसँ कतहु ने कतहु उपाय तऽ भेटबे करै छै कहियो ने कहियो जाकऽ। तऽ जी श्रोता लोकनि एकदम हमसभ दुःख पीड़ा एकदम कहियो भी हमरा सबके एकदम कोनो भी चीजसँ डरबाक नहि चाही, एकदम संघर्ष करैत हमरा सबके डेग बढ़ाबैत आगाँ बढ़ैत एकदम हमसब चली आ सब दिन जकाँ आगाँ बढ़ैत रही। तऽ जी श्रोता लोकनि एकदम केओ पहिल कलर कार्यक्रममे आबि गेल छथि, के छथि कतऽसँ, हुनका स्वागत करी। हेलो। हेलो जी नमस्कार। जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि। के बजै छी कतऽसँ? मनोज दास, सुनौली रोडसँ। जी मनोज जी, की हाल चाल? हाल चाल तऽ की कहब, अखन त्रास मचल छै। एकदम दोकान बंद छै, आराम से बैठल छी घर में। जी अपनो के दोकान तऽ बंदे हैत? हाँ, सब बंद छै। जी चलू ई कोरोना वायरस के लऽ कऽ पूरा एकदम बंदे बंद छै ने? पूरा बंदी भेल छै, परेशान छी सबके। जी चलू सरकार जे अपना सबके ई एकदम अति आवश्यक सामान जेना दोकान सब मतलब हॉस्पिटल ई सब मात्रे खुला छै ने, आओर पूरे देखै छियै जे एकदम दोकान सब बहुत किसिमके बिजनेस व्यापारी ई सब मतलब पूरे एकदम बंदा बंद के स्थिति में हमसब देख रहल छी ने मनोज जी? एकदम पूरा एकदम आब बंदी नहि करतै तऽ ओहो समस्या छै ने, अहाँके एक दोसर लग संग मे रहतै, जी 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 रहतै समस्या हेतै। जी निश्चित रूपसँ आ एहिके एहिसँ हमरा सबके देशमे कतेक घाटा भऽ रहल अछि अपनेके विचारमे? बहुत भऽ रहल छै। जी जी ओवर घाटा भऽ रहल छै, कोनो चीजके आमदनी स्रोते नहि भऽ रहल छै। जी जी सरकारो घाटा, सबको घाटा। जी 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 सरकारोके घाटा आ सब अपना सम्पूर्ण सब देशवासीके पूरे सम्पूर्णके एक घटे घाटा जा रहल छै ने। एकदम बहुत दुखमय बात ई कोरोना वायरस लऽ कऽ हमसब एकदम त्रासमे छी, मुदा नहि डराइ ने, डरबाक तऽ निश्चित रूपसँ डरबाक चाहबे नहि करी। एहिसँ हमसब जब जी जतेक सचेत हमसब रहबै ओतेक ई कोरोना वायरस हमरा सबके एकदम छोड़ि कऽ दूर भऽ जेतै। भागबे करतै दूर। जी जी मैथिलमे प्रवेश नहि करतै, कियाकि अपना सबके जनकपुरके मिथिलाञ्चलमे छियै, ताहि खातिर फरक नहि पड़तै। जी जी आ सुनयमे आयल यऽ जे हमसब एकदम अपना सबके देशमे पूरा पूजा आजा जग जाप होम सेहो एकदम भऽ रहल अछि ने? छै पूरा ई कोरोना वायरस के हटाबै खातिर एकदम प्रार्थना सब सब गोटे कऽ रहल छी। एना एबो नहि करत हमरा लागैए। जी निश्चित रूपसँ अपना के अपने के मुँह में एकदम घी शक्कर जे कहियो नहिए आबय, नाम हमसब नहिए सुनी। जी हमरा सब इएह कामना करी भगवानसँ जे हमरा सबके ई कहियो नहि आबय। भगवान हमरा सबके एकदम निश्चित रूपसँ दहीन एकदम हेबे करथिन आ निश्चित रूपसँ हमरा सबके देशमे ई नहि आबय, से हमसब एकदम कामना करी। जी मनोज जी, अपने के घर परिवार में कतेक सचेत छी, कतेक बेर साबुन पानि से हाथ धोए छी अपने? दिनमे भरि दिनमे तऽ अपनेके कए बेर दिशा मैदान एना ओना बाहर भीतर करै छै, कए बेर सब सचेत छै जी जी परिवार में सब गोटे के अपने कहि देने छी? सब अपनो सचेत छै, पढ़ल लिखल शिक्षित छै सब। जी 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 बहुत जी चलू अपने सब एकदम सर सफाइ पर जतेक ध्यान देबै ततेक ई हमसब ई कोरोना वायरस से एकदम बचि सकै छी। जी निश्चित रूपसँ। जी मनोज जी किछु सुनायब? सुना देबै। जी जी एकदम छोट मीठ सुना जाए। जति माया लाए पनि जति कसम खाए पनि निसुरीले बाटो लाग्दा आँखा तरी गएपछि मनमा तिर्ता पर्ने नै भयो, यो मन त्यसै माने नै भयो। आहा सतमाया लाएकै थिए, चोखो यौवन दिएकै थिए, बुझ्ने कुरा नबुझेपछि मनमा कुरा नलिएपछि सतमाया लाएकै थिए। आहा सतमाया लाएकै थिए, चोखो यौवन दिएकै थिए, बुझ्ने निसुरीले बाटो लाग्दा आँखा त गएपछि मनमा फिर्ता पनि नै भयो, यो मन त्यसै मने नै भयो। आहा। दिदी। जी बहुत सुन्दर मनोज जी, बहुत नीक गीत सुनेलहुँ, बहुत नीक लागल जी। कनियो जे किछु कोरोना वायरस के मन में डर अछि अपना सबके गीत संगीत के माध्यम से सेहो बुझाइए अखन भागि गेल। जी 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 निश्चित रूपसँ हमसब इएह कामना करी जे हमरा सबके ई देशमे कहियो नहि आबे घुरि कऽ। जी मनोज जी, एकदम बहुत सुन्दर गीत सुनेलहुँ, याद कऽ लिअ साथी सबके। अहाँके और ग्रुपवा टीम लगे जते यऽ, हमरा चिन्हार नहि चिन्हार सब। जी अपने फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एहि साथ हमर सबके नियमित श्रोता, आजुक कार्यक्रम के पहिल श्रोता सेहो मनोज दास जी अखन राजविराज कुनौली रोडसँ फोन केने छलथि। तऽ जी श्रोता लोकनि, अपने सब अहिना हमरा सबसँ एकदम जुड़ल रही आ बातचीत करै छी, बहुत खुशी लगैया। आ हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि 021 5 21 717 में आबी। आ एकर में बुझाइ फेरसँ केओ कलर आबि गेल छथि, के छथि, कतऽसँ? हेलो हेलो हेलो, नमस्कार। हेलो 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 हेलो, नमस्कार। हेलो, बुझाइ फेर सम्पर्क विच्छेद भऽ गेल किछु कारणवश। जी नहि कोनो बात, अपने सब एकदम प्रयासरत एकदम रहबै तऽ निश्चित रूपसँ फोन लगबे टा करतै आ मेहनत के फल तऽ मीठ होइते अछि। तऽ निश्चित रूपसँ अपने सब एक बेर नहि, दू बेर नहि, तीन बेर नहि, कखनो प्रयास करबै तऽ कखनो कखनो तऽ लगबे करतै एक घंटाके भीतरमे। आ देखू लागि गेल अछि, के छथि, कतऽसँ, हुनका स्वागत करी। हेलो हेलो, नमस्कार, बहुत बहुत स्वागत है इस कार्यक्रम में। के बजै छी, कतऽसँ? हम भैरवगंज से राधेश्याम सरदार। राधेश्याम सरदार जी, कतऽसँ? भैरवगंज से। बेलहासँ। जी की हाल चाल राधेश्याम जी? ठीक ठाक छै। की कऽ रहल छी अखन? जी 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 आइ हमसब एकदम ई कोरोना वायरस के विषय वस्तु एकदम रखने छी आ एहि विषय पर एकदम चर्चा पर चर्चा कऽ रहल छी। राधे श्याम जी, अपने के ई कोरोना वायरस के लऽ कऽ कतेक सचेत छी, अपने के परिवार में सब गोटे? जी जी, कोन चीज से हाथ धोइ छी अपने? जी जी, साबुन पानि से जी। आर आर कोना कोना अपने सब एकदम ई साफ सफाई पर कतेक ध्यान दऽ रहल छी? जी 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 जी, ई कोरोना वायरस के लऽ कऽ एकदम पूरा माहौल तऽ गरम भऽ गेल अछि ने? एकदम ई पूरा बंद, दोकान दौरी, व्यवसाय, ऑफिस, कॉलेज, स्कूल सब किछु एकदम बंदे बंद अछि। एहिसँ कतेक प्रभाव पड़ि रहल अछि अपना सबके देश मे? हूँ हूँ जी जी, एकदम नहि डरबाक चाही अपना सबके। एकदम निश्चित रूपसँ एकदम जतेक हमसब एकदम साफ सफाइ पर ध्यान देबै, डिटोल पानिसँ हाथ धोउ अथवा साबुन पानिसँ हाथ धोउ, सेनिटाइजर टाइजर सब हाथ धोउ, अपना सब जतेक साफ सफाइ पर घर आङ्गन जतेक सफा साफ सफाइ एकदम राखबै, चरपी सब एकदम हमसब जतेक सफामे रहबै, की कहै छै, भीड़ भाड़मे जतेक। जी बातचीत के क्रम में संपर्क विच्छेद भऽ गेल। इस में सबके श्रोता राधे श्याम सरदार जी अखन बेलहा से फोन केने छलथि। तऽ जी श्रोता लोकनि, एकदम एहने अपने सब हमरा सबसे एकदम जुड़ऽ चाहै छी, अपने सबके साथ में रहब एक घंटा धरि, एकदम 2 बजे से 3 बजे धरि। एहि क्रम में बुझाय फेर से केओ कॉलर आबि गेल छथि, के छथि, कतऽ से? हेलो जी, नमस्कार, बहुत बहुत स्वागत है इस कार्यक्रम में। के बजै छी, कतऽसँ? सोनी कुमारी जी, ज्योति कुमारी जी, ब्रह्मपुरसँ। ज्योति कुमारी जी, की हाल चाल? हमरो सबके बड़ बढ़िया, बड़ सुंदर अछि। ज्योति जी आइ पहिने फर्स्टे फोन केलहुँ यऽ बुझाइ कार्यक्रममे ने जी नहि लागैत रहै छै एकदम किछु संजोग बहुत बढ़िआँ अछि अपनेके जे फोन लागि गेल जी चलू बहुत खुशी लागि रहल अछि ज्योति जी जी अपने ई कोरोना वायरस के लऽ कऽ अपने के परिवार में सब गोटे कते सचेत अछि हूँ की सब कऽ रहल छी अपने हूँ हूँ जी डिटोल पानी से हाथ धोइ छी सब गोटे हूँ हूँ जी बहुत परेशान छी आ मास्क लगा के भीड़ बाहर भी जाइ छी कि नहि जाइ छी जी जी हेलो ज्योति जी ज्योति जी ई ज्योति कुमारी जी छलथि ब्रह्मपुरसँ फोन केने छलथि तऽ जी श्रोता लोकनि अपने सब अहिना हमसब हमरा सबसँ एकदम जुड़ल रही एकदम साथ दैत रही आ एकदम आजुक विषय वस्तु हमसब एकदम रखने छी एकदम आजुक माहौल जेना एकदम गर्मा गरम अछि ई कोरोना वायरसके लऽ कऽ एहि विषय वस्तु पर हमसब एकदम चर्चा पर चर्चा कऽ रहल छी तऽ जी श्रोता लोकनि फेरसँ बुझाइया केओ कलर आबि गेल छथि फोन लाइनमे के छथि कतऽसँ हेलो हेलो नमस्कार जी नमस्कार बहुत बहुत स्वागत अछि के बजै छी कतऽसँ हम सप्तरी से सप्तरीसँ संतोष गुप्ता जी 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 की हाल चाल संतोष जी बहुत बढ़िया जी हमरो सबके बड़ बढ़िया बड़ सुंदर अछि संतोष जी की कऽ रहल छी एखन एखन दीदी खाना खा के अहाँके प्रोग्राम हेलो अखन अहाँके प्रोग्राम जी जी ई कार्यक्रम में हम सब आजुक ई कोरोना वायरस के एकदम चर्चा पर चर्चा कर रहल छी एहि विषय वस्तु पर जी अपने कतेक सचेत छी आ कोना सर सफाई पर कतेक ध्यान दऽ रहल छी हँ हम्म हम्म जी जी सब परिवार अपन पैर हाथ धोइ जी जी पूरे परिवार में अपने समझा देने छी जे एकदम सर सफाई हमरा सबके एकदम अति आवश्यक अछि एकदम जरूरी अछि ने परिवारों के समझा देने छै जी जी परिवार के पूरे सदस्य के बुझल अछि जी जी मास्क सेहो लगबै छी सबगोटे जी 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 एकदम निश्चित रूपसँ एकदम हमसब जतेक सचेत रहब जतेक साफ सफाइ पर ध्यान देबै ओते हम हमसब एकदम एहि रोगसँ बचि सकै छी तऽ जी बहुत सुन्दर एकदम संतोष जी बहुत सुन्दर सलाह सुझाव देलहुँ आर की सुनायब हेलो बुझाइ सम्पर्क विच्छेद भऽ गेल ई छथि हमर सबके नियमित श्रोता संतोष गुप्ता जी अखन राज विराजसँ फोन केने छलथि तऽ जी श्रोता लोकनि अपने सब सहिना हमसब एकदम जुड़ल रहब आ बातचीत हमसब एकदम करबे करब चर्चा पर चर्चा तऽ जी श्रोता लोकनि अपने सब एकदम एक रत्ती नहि डराइ आ हमसब एकदम जतेक संघर्ष करबै ओतेक बढ़िआँ हमसब आगाँ बढ़ि सकै छी आ एहिसँ एकदम लड़ैके क्षमता हमसब राखी तऽ जी श्रोता लोकनि एहि क्रममे बुझा फेरसँ केओ कलर आबि गेल छथि के छथि कतऽसँ हेलो हेलो जी नमस्ते नमस्कार हम जयप्राप्ति मित्र से जी नमस्कार बहुत बहुत स्वागत अछि के बजै छी कतऽसँ जी हम रामकुमार मंडल राम कुमार मंडल जी कतऽसँ हार मामा गाम बरसाइत से बरसाइनसँ मामा गामसँ जी जी की कऽ रहल छी एखन ठीके ठाक चलतै छै जेना तेना जी उम्हर अपने के गाम दिस बरसाइन दिस कतेक सब गोटे सचेत छथि ई कोरोना वायरस के लऽ कऽ सबसे बहुत सचेत काल में हटिया छलै इतना हटियो देखलू नहि लगा देलक मतलब सब देखलू पुलिस हम कहलक भीड़ भाड़ नहि करेला जी जी हटियो में कमे भीड़ रहे हटिया लगैए नहि देलक इतना नहि लगऽ देलक चलू एकदम आ ये बंद के स्थिति छै ने जी जी तऽ अपने ई कोरोना वायरस के विषय में की कहऽ चाहब ओना तऽ अहाँके कतहु से अयलाके साबुन पानिसँ हाथ धोबाक चाही भीड़ भाड़मे मास्क लए कऽ चलबाक चाही जी जी दोसर बिना आग्रह नेपाल सरकारसँ कहि रहल छी नेपालमे तऽ नहि आयल जाइ ओना बहुत दिनसँ एक पैसा देखा रहल यऽ जी जी विश्व सरकार अनुसार अगर नेपालमे नहि आबै छै देल जाइ छै तऽ पूरा नाका बॉर्डर सीमा बंद करल जाय। जी राम कुमार जी, एकदम हल्ला सेहो हमसब एकदम सुनि रहल छी ने जे नेपालेमे केओ कहैया एकदम नेपालो आबि गेल, केओ कहैया दवाइ छिटैया हेलीकॉप्टरसँ कोरोना वायरसके। जी एहन प्रकारके बहुत, अपने एहि विषयमे की कहऽ चाहब? जी अखन ओहिना अफवाह फैला रहल यऽ अफवाह। जी जी, हल्ला मात्रे अफवाह मात्रे अछि। अफवाह मात्रे यऽ, हँ। जी जी, एहिमे कोनो सत्यता नहि अछि जे हमरा सबके ई देशमे कोरोना वायरस अखन नहि आयल नहि प्रवेश केने। वास्तविक प्रूफ प्रमाण नहि आयल एखन तक। जी जी, चलू। एकटा देखा देलहुँ तऽ अहाँके देशसँ बाहरे यऽ अहाँके। जी जी जी, बहुत एकदम नीक विचार कहलहुँ जे ई बात सुनि कऽ पूरा दिलके सुकून भेटैत हैत बुझाइए सब गोटेके जे कहुना ई कोरोना वायरस अपना सबके देशमे प्रवेश नहिए टा करे, कहियो नहि हमसब ई नाम निशान नहि सुनी। सरकार बिना आबि रहल छै कि हम सब भूखले रही कि नूने रोटी खाइ, मुदा नशा अखन तक एहि माहौलमे बंद करबाक छै। मतलब इंडिया से देशमे प्रवेश ऊपर भऽ गेलै। सरकारके सेहो एकदम ध्यान आकर्षण एकदम मतलब करा रहल छी अपने कार्यक्रम। नहि करबाक छै। जी जी। अहाँके नेपाल पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अहाँके चारू कात फैला गेल छै, बीचमे नेपाल मात्र बचल छै अहाँके। जी जी, एहि बंदी के कारण से अपना सबके देश में देशवासी के कतेक घाटा, एकदम घाटा में जा रहल छी हमसब। जी घाटा तऽ बहुत घाटा, अहाँके रिकॉर्ड देखल तऽ शायद इतिहास सबमे हेतै तऽ 2020 अहाँके बहुत घाटा हेतै अहाँके लागि रहल छै। जी जी जी, हाँ जी, चलू एकदम एकदम दुखक अवस्था स्थिति अखन के ई कोरोना वायरस के लऽ कऽ हमसब के एकदम चिंतित छी सब गोटे ने। ठाम ठाम अपना नेपालमे सब जाप भऽ रहल छै, सोच सुनैमे आबि रहल अछि। जी जी। धरान लगी सेहो अपन अपन ठामसँ कामना करि रहल अछि। जी जी, एकदम जग जाप होम सेहो एकदम भऽ रहल अछि अपना सबके देश मे। जी जी जी। राम कुमार जी, बहुत सुंदर एकदम सलाह सुझाव देलहुँ, एकदम बहुत नीक लागल। जी आर की कहऽ चाहब, किछु सुनायब? जी सुना दै छी हल्का फुल्का। जी छोट मीट सुना जाय। हे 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 हे, दिल के आईने में को सजा लिया, जब से मैंने तुझको अपना बना लिया, चांद तारों में नजर आए चेहरा तेरा, चांद तारों में नजर आए चेहरा तेरा, चांद तारों में नजर आए चेहरा तेरा, जब से मेरे दिल पे हुआ है सनम चेहरा तेरा, चांद तारों में नजर आए चेहरा तेरा। जी बहुत सुंदर गीत सुनेलहुँ, बहुत नीक लागल रामकुमार जी, एकदम याद कर लिअ साथी सबके। जी जते अखन रेडियो सेट पर सुनै अपन हमहूँ जे समय जा रहल हमरा सीमा सबके धीरे धीरे याद करै छियै। जी अपने फोन केलहुँ तऽ लेल बहुत बहुत धन्यवाद। इस वक्त हम सबके नियमित श्रोता रामकुमार मंडल जी अखन बरसाइन से फोन केने छलथि। तऽ जी श्रोता लोकनि, अपने सब अहिना हमरा सबसँ एकदम जुड़ल रही, अपने सबसँ अहिना हमसब बातचीत तऽ करबे करब, मुदा अखन के समय भऽ गेल अछि एकटा छोट छीन व्यावसायिक विश्राम दिस जेबाक। आ विश्राम के बाद हमसब पुनः अपने सबके सेवा में उपस्थित हेबे टा करब, मुदा अपने सब रेडियो छोड़ के कतौ नहि जायब, सुनैत रहब भोरकपा FM 92.8 megahertz. Corona virus सँ बचबाक लेल हार्दिक अपील। विश्वव्यापी महामारी के रूप ल रहल कोरोना वायरस के संक्रमण से बचबाक लेल ध्यान देल जाय। श्वास प्रश्वास के माध्यम से एक दोसर में सरुआ रोग पटैत अछि। 100.4 डिग्री से बेसी बोखार लगनाइ, सांस लेबऽ में कठिन, खोंखी लगनाइ आ बहुत जोर से माथ दुखेनाइ रोग के लक्षण छी। कोरोना रोग सँ बचबाक लेल उपाय सब। नियमित रूप में साबुन पानि से हाथ धोउ, खोंखी आ छींकैत बखत नाक मुंह कपड़ा से झाँपू। जर बोखार आ खोंखी के लक्षण देखला पर स्वास्थ्यकर्मी सँ परामर्श लिअ। जौं किनको सर्दी खोखी लागल तऽ ओहि व्यक्ति सँ अलगे रहू। माछ मासु आ अंडा के बढ़िया सँ रान्हि कऽ खाउ। समय समय पर झोरगर खाना, गरम पानि पियल करू। रूपनी गाउँपालिका कार्यालय सप्तरी द्वारा जनहित में जारी संदेश। नोभल कोरोना एक नयाँ प्रजातिको भाइरस हो। यस भाइरसको सङ्क्रमणले सामान्य रुगाखोकीदेखि गम्भीर प्रकारको श्वास प्रश्वास सम्बन्धी समस्या गराउन सक्छ। नोभल कोरोना भाइरस सङ्क्रमणका मुख्य लक्षणहरू: 100.4 डिग्री फरेनहाइट भन्दा माथि ज्वरो आउने, सास फेर्न गाह्रो हुने, रुगा र खोकी लाग्ने। नोभल कोरोना भाइरसको सङ्क्रमणबाट आफू र अरूलाई बचाउने उपायहरू: नियमित रूपमा साबुन पानीले हात धुने, खोक्दा र हाच्छिउँ गर्दा नाक र मुख छोप्ने, ज्वरो सहित रुगा खोकीको लक्षण देखिएमा स्वास्थ्य कर्मीसँग परामर्श लिने, रुगाखोकीको लक्षण भएका व्यक्तिबाट टाढै बस्ने, जङ्गली तथा घरपालुवा पशु पन्छीसँगको असुरक्षित सम्पर्कबाट टाढा रहने, माछा मासु तथा अन्डा राम्रोसँग पकाएर मात्र खाने। नेपाल सरकार स्वास्थ्य तथा जनसङ्ख्या मन्त्रालयद्वारा जनहितमा जारी। अपने सब सुन रहल छी भोरुकवा एफएम 92.8 मेगाहर्ट्ज पर। जी श्रोता लोकनि, एकदम ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद पुनः अपने सबके स्वागत अछि कार्यक्रम भोरुकवा रंगमंच में आ हम छी अपने सबके प्रिय सहकर्मी मुनचुन प्रिया। तऽ जी श्रोता लोकनि, अपने आजुक हमसब कार्यक्रम में रखने छी विषय वस्तु कोरोना वायरस पर हमसब एकदम चर्चा पर चर्चा कऽ रहल छियै जे अपना सबके देश में कतेक ई प्रभाव पाड़ि रहल अछि आ एहिसँ हमसब एकदम कतेक चिन्तित छी। एहि विषय पर हमसब एकदम बातचीत कऽ रहल छी। श्रोता लोकनि, अपने सब एकदम हमरा सबसे बातचीत करऽ चाहै छी तऽ हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल है 031 5 717 में आबी। आ हमरा सबके एकदम इंटरनेट के माध्यमसँ जो अपने सब कतौ भी रहै छी, कोनो भी कोन में रहै छी, तऽ एकदम www.bhorakvafm.org.np login कऽ कऽ अपने सब हमरा सबसे एकदम प्रत्यक्ष रूपसँ एकदम बातचीत कऽ सकै छी। तऽ जी श्रोता लोकनि, एकदम ई कोरोना वायरस हमरा सबके एकदम ई चिन्तित बना देने अछि आ ई रोगसँ हमसब कतेक एकदम जतेक सचेत हमसब रही ओतेक हमरा सबके ई लग नहि आबि सकैत अछि। तऽ जी श्रोता लोकनि, एहि क्रममे बुझाइ फेरसँ केओ कलर आबि गेल छथि। के छथि, कतऽसँ? हेलो। हेलो प्रिया दीदी, नमस्ते, नमस्कार। जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि। के बजै छी, कतऽसँ? हम दिनेश प्रसाद शाह। जी दिनेश जी, की हाल चाल? एकदम झकास, बवाल, बिंदास। फसल बंद कए के एलू दीदी आ एके टाइम दुकान खोलने रहू 10 बजे तक। आ एकर बाद पुलिस प्रशासन तऽ दुकान बंद करा दै छै। ओ बढ़िया वाला गप छै, कहै छै। आ कनि एलू, खाना खेलू आ देखली प्रोग्राम स्टार्ट भेलै तऽ प्रिया दीदी के प्रोग्राम सुनै पड़लै ने। जी निश्चित रूपसँ आ हमसब एकदम आइ काल्हि एकदम ई कोरोना वायरसके लऽ कऽ हमसब पूरा एकदम चिन्तित छी। देशवासी पूरा हमसब एकदम डरा गेल छी, मुदा नहि डरेबाक चाही जी। नहि, अपनेके विचारमे की कोना? हमर विचारमे दीदी की कहू, कि नेपालवासीके लागि या सबके लागि पुलिस प्रशासन जते भी ततेक तऽ कहै लए करै छै, राखै लए करै छै, बढ़िया वाला गप छै कि और घर अंगना जते दुआरि हर चीज सफा सुथरा राखै लए कहै छै। घर परिवार मे हर आदमी के साबुन पानि लए कऽ हाथ धोइ लए कहै छै, सफा सुथरा राखै लए कहै छै, हाथ धोइ कऽ खाना बनबै, खाना खाइ लए सब आदमी कहै छै। बढ़िया वाला गप छै। भगवान कृपा से नेपाल में प्रवेश नहि होना चाही, भगवान से प्रार्थना करै छियै, कहै छै। जी दिनेश जी, दिनेश जी, अपने कतेक बेर हाथ धोइ छी साबुन पानि सँ? खाना खाइ से पहिले हाथ धोइ छी प्रिया दीदी और तकर बाद सब धिया। एहि सबमे सबके नियमित श्रोता दिनेश प्रसाद शाह जी अखन राज विराज सब फोन केने छलथि। तऽ जी श्रोता लोकनि, अपने सब ओहिना हमरा सबसँ एकदम बातचीत एकदम करैत रहे। एहि क्रममे बुझाइए फेरसँ केओ कलर आबि गेल छथि। के छथि, कतऽसँ? हेलो। हेलो, नमस्ते दीदी। जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि। के बजै छी, कतऽसँ? जी हम मोहम्मद फिरोज जी, राजविराज सँ। मोहम्मद फिरोज जी, की हाल चाल? तऽ बड़ नीक यऽ, बड़ सुन्दर आ बड़ बढ़िआँ। अहाँके प्रोग्राम जे आइ कोरोना वायरस के विशेष जे रखने छियै तऽ हमहूँ फोन लगा देलहुँ, दू शब्द बजैके लिए मौका मिल जायत। जी जी, ई कोरोना वायरस के लऽ कऽ हमसब एकदम ई स्थिति हमरा सबके देश में बहुत एकदम डमाडोल भऽ गेल अछि एकदम ने। जी जी। जी जी। जी, सब गोटे एकदम कर्मचारी सब, स्कूल सब पूरा बंद भऽ गेल अछि, एकदम दोकान दौरी पूरा हमरा सबके बिजनेस व्यापार सब कुछ पूरा बंद अछि। जी जी एकदम। जी, एहिसँ कतेक प्रभाव पड़ि रहल अछि अपना सबके देश पर आओर हमसब देशवासी सब गोटे पर? लियौ देखू, एहिसँ की छै दीदी कि सबसँ पहिले अपन व्यापारमे अगर बात करबै तऽ अखन व्यापारमे सबसँ बेसी घाटा यऽ। जेना मजदूर यऽ, जे मजदूर अगर मानि कऽ चलू 500 टका अगर रोज कमबै छै, जी जी ओकरा 300 टका लगभग जे छै घर परिवारमे खर्चो छै। तऽ कम से कम ई चीजके नेपाल सरकार कनि सोचऽ पड़तै। जेनाकि अखन इण्डियाके बात करू तऽ 20 किलो चाउर, 15 किलो गहूँम आओर हरेक चीज इण्डियाके सरकार देलकै ओतुका जनताके। जी जी तऽ जी कतौ ने कतौ एहि पर जे छै से कतौ ने कतौ ई जनताके सुविधा भेलै। जी जी तऽ एकटा कम से कम इहो अपन नेपालमे कम से कम ई जनताके लिए ई बात अगर सोचै लए पड़तै नेपाल सरकार, एकटा आग्रह। जी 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 सरकारके एकदम ई देखऽ पड़लै ई बात सब। देखऽ पड़तै, किएकि जे व्यक्ति रोज कमबै छै, रोज खाइ छै आओर ई हड़ताल जे अगर रहतै, जी ओ जी आदमी तऽ ओतना मरि गेलै देखू तऽ रोज अखन बात। जी, तऽ ओहि निश्चित रूपसँ। ओ ओहो लेकिन मजदूर अखन सब आदमी के अपन अपन जान के डर छै। जी आइ जी 10 दिन हड़ताल करतै, 5 दिन, आब ई कते दिन तक रहतै एकर तऽ ठेकान नहि यऽ, लेकिन एहि बात पर विशेष करके नेपाल सरकार के धरना देना जरूरी बात छै। ध्यान देना एकदम जरूरी अछि एकदम सरकारके। जरूरी बात छै, कियाकि सब आदमी मजदूर छै ने, नेपाली हम सब आदमी मजदूर छी, यदि नीक कमाबै तऽ खेतै कतऽ? जी जी एकदम नेपाल निश्चित सरकार रूपसँ। यदि एहि बात के नहि सोचतै तऽ काल्हि जा कऽ मजदूर सब एतऽ आन्दोलन उठेतै। जी ई तऽ एकदम। मानल बात यऽ। चलू एते बात हम कहै छी। आओर कोरोना वायरस से अहाँ कतौ भी छी, कम से कम साफ सफाई मे राखू, अपनो रहू, धियो पुता के रहू आ जी नीक से रहू। एते हम कहि विदा मांगै छी। खुदा हाफिज, बाय सलाम। जी, अपने फोन केलहुँ तक लेल बहुत बहुत धन्यवाद। एहि सब हमर सबके नियमित श्रोता मोहम्मद फिरोज जी अखन राज विराज सब फोन केने छलथि। जी, श्रोता लोकनि बहुत सुन्दर एकदम सलाह सुझाव दऽ के गेलथि। एहिने अपने सब हमरा सबसँ एकदम जुड़ऽ चाहै छी तऽ 031 5 21 717 में आबि एकदम बुझाइ फेरसँ केओ कलर आबि गेल छथि। के छथि, कतऽसँ? हेलो हेलो, नमस्कार। नमस्कार। बहुत बहुत स्वागत है इस कार्यक्रम में। के बजै छी, कतऽसँ? अच्छा, बनमल सिंह, विरमपुरा पर। जी, लक्ष्मी प्रसाद जी, की हाल चाल लक्ष्मी प्रसाद जी? जी, ठीके, अखन खाना खेलहुँ। जी, अखन घरे में बैसल छी अपने? जी जी, हम सुतल छी, कतऽ जायब तऽ। आ ई कोरोना वायरस के ई जे हमरा सबके ई देश में जे एकदम अखन ई डरौन माहौल भऽ गेल अछि, एहिसँ कतेक अपने सब ई सचेत छी, अपने सबके परिवार? बहुत सचेत छियै दीदी, अपना से बहुत सचेत छियै। साबुन पानि से हाथ ताथ धोइ छियै, खाना खाइ छियै। हटिया बाजार में सेहो नहि जेबाक चाही भीड़ भाड़ में अपना सबके, आ जब बाहर निकलै छी तऽ मास्क लगा के सेहो। अपने कतेक मास्क लगबै छी कि नहि लगबै छी? दीदी, घर आबै छी मास्क खोलि लै छी आ बाहर जाइ छी तऽ मास्क यूज करै छी सबसँ। जी जी, बाहर जखन जाय लगै छी तऽ अपने मास्क लगा कऽ जाइ छी? जी दीदी। जी, बहुत सुन्दर विचार। एकदम एकदम निश्चित रूपसँ अपना सब एकदम जतेक सचेत रहबै ततेक हमसब ई तते बढ़िआँ रहतै। तते बढ़िआँ रहतै आ एहिसँ हमसब निश्चित रूपसँ बचि सकै छी। जी दीदी। जी, आ साथी सबके याद करऽ चाहब? दीपक शर्मा, भास्कर मंडल, असीम मंडल और चिन्है वाला नहि चिन्है वाला दीदी सब सदस्य। जी, अपने फोन केलहुँ तक लेल बहुत बहुत धन्यवाद। इस बार हमर सबके नियमित श्रोता लक्ष्मी प्रसाद वर्णवाल जी अखन रामपुरा से फोन केने छलथि। जी, श्रोता लोकनि, अपने सब एहिना हमर सबसँ एकदम जुड़ल रही आ बातचीत करैत रही। आ एकरा में बुझाइ फेरसँ केओ कॉलर आबि गेल छथि। के छथि, कतऽसँ? हेलो। जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत है इस कार्यक्रम में। के बजै छी, कतऽसँ? बहुत बहुत धन्यवाद। विभाग। जी, बरगाछी हटियासँ बरकत अली जी। जी जी। की हाल चाल? हाल चाल तऽ की कहब, ठीके यऽ। की कऽ रहल छी एखन? अखन तऽ बाजार तरफ छी, बैसल छी। आ दोकान दौरी कतेक बन्द अछि? दोकान तऽ पूरा बन्द छै। जी जी, चलू एना एना जे हमसब एकदम अपना सबके ई बन्दी रहतै तब तऽ घाटे घाटा छै ने। घाटा तऽ घाटे छै। जी, आ ई कोरोना वायरस मे के विषय पर अपने की कहऽ चाहब? ई कोना हमरा सबके रहबाक चाही, कतेक सचेत रहबाक चाही? कोरोना वायरस के बुझते छियै ने, मास्क लगेने छियै, बैठल छियै आ सबके तऽ सएह सुझाव दै छी। जी जी सब आदमी मास्के लगाके, कतौ बाहर जाइ छियै तऽ मास्के लगाके जाउ। आ भीड़ भाड़ मे नहि जेबाक चाही भीड़ अपना भाड़ सबके। सही बात छै। 6 आदमी 7 आदमी भीड़ में नहीं रहो, नहीं रहो, 2 आदमी 1 आदमी छबो कर ले, हट के बात करो। जी जी, अपना सब एक दोसर से बातोचीत करै छी तऽ एकदम बहुत 2-3 मीटर दूरिये से हम सब एकदम बातचीत करी ने। जी जी एकदम, जेनाकि हम सब खोखी करै छी, छिकनी होइया ने। जी, तो छिकनी होइ छै, खोखी होइ छै, सब एकदम नाक नाक मुँह बंद कऽ कऽ हम सब खोखी करी। जी जी सही बात। आ जी एकदम सब सफाई पर जते कतेक साबुन पानि से हाथ धोइ छी? साबुन पानि से तऽ सब दिन हाथ धोते रहै छी, कामो करै छी, काम खत्म भऽ कए लै छी तऽ फेर साबुन हाथ से हाथ धोइ लै छी। जी, आ खाना खाइत काल? खाना खाइ से पहिले हाथ धोइ छी साबुन पानि पर, जी आ तब खाना खाइ छी। जी जी, निश्चित रूप से एकदम साफ सफाई पर हम सब एकदम ध्यान दी। जी, कोरोना वायरस के हम सब एकदम जल्दी से जल्दी बाय बाय कही से हमरा सबके एकदम ई कामना अछि जे एकदम जल्दी से जल्दी हटि जाय, ई एकदम कोरोना वायरस के नाम निशान एकदम मिट जाय। जी, एहि दिस हम सब एकदम लागल छी, डेट के सामना कर रहल छी। जी, एकदम याद कर लिअ साथी सबके अपने। सबसे पहिले तऽ अहाँके प्राप्ति जी के याद करै छी। धन्यवाद। सबसे छोटा कार्यक्रम सुनै छै सबके याद करै छी। जी, अपने फोन केलहुँ ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। एहि सब मतलब के नियमित श्रोता बरकत अली जी अखन राजविराज बरगाछी हटिया से फोन केने छलथि। तऽ जी श्रोता लोकनि अहिना एकरामे फेरसँ केओ कलर आबि गेल छथि, के छथि कतऽसँ? हेलो हेलो, नमस्कार, बहुत बहुत स्वागत है इस कार्यक्रम में। के बजै छी कतऽसँ? मोहम्मद मेहताब जी, की हाल चाल? हमरो सबके बड़ बढ़िया, बड़ सुंदर अछि। मेहताब जी, ई रोग जे अखन सुनि रहल छी कोरोना वायरस नहि, एहिसँ अपने सब कतेक सचेत छी, अपने सबके घर परिवार? हम्म जी, ऐसे तऽ हमरा सबके नियमित श्रोता मोहम्मद मेहताब जी नीक जकाँ बातचीत नहि भऽ सकल, किछु कारणवश सम्पर्क विच्छेद भऽ गेल। जी नहि कोनो बात, फेरसँ केओ कलर आबि गेल छथि, के छथि कतऽसँ? हेलो हेलो, नमस्कार। नमस्कार मैडम। बहुत बहुत स्वागत अछि। के बजै छी कतऽसँ? हम कतार से पुष्पेंद्र ठाकुर। कतारसँ? जी। पुष्पेंद्र ठाकुर। जी जी, पुष्पेंद्र जी की हाल चाल? बहुत बढ़िया। जी पुष्पेंद्र जी, हमरा सबके बड़ बढ़िया, बड़ सुंदर अछि। पुष्पेंद्र जी जी, अखन ई कतार दिस ई कोरोना वायरस कतेक प्रभाव पाड़ि रहल अछि ओम्हर? ओहो, हाँ, सम्पर्क विच्छेद भऽ गेल, बहुत दूर से फोन केने छलथि। ई छलथि हमर सबके श्रोता पुष्पेंद्र ठाकुर जी, अखन कतार से फोन केने छलथि। जी श्रोता लोकनि अहिना एकरामे फेरसँ केओ कलर आबि गेल छथि, के छथि कतऽसँ? हेलो हेलो, नमस्कार। जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि। के बजै छी कतऽसँ? हम मुबारक अली। मुबारक अली जी, की हाल चाल? हाल चाल तऽ सब ठीके है, अपन कहू। हमरो सबके बड़ बढ़िया, बड़ सुंदर अछि। जी मुबारक जी, की कऽ रहल छी अखन, कतऽ छी? अखन तऽ हम सिटी रिक्शा चलबै छी, अखन रस्ते मे छी, बैसल छी। जी, आ रास्ता मे कतेक ई रिक्शा सब कतेक चलि रहल अछि अखन? रिक्शा आब नहि चलैया ओते, आब कोइ जबरदस्ती चला लै छै, हमहूँ जेना जबरदस्ती चला रहल छी अभी। जी जी, डराइए डराइए कऽ। जी जी, डराइए डराइए के। आ ई कोरोना वायरस अपने कतेक सचेत छी, कतेक सर सफाई पर ध्यान दै छी? पूरे सर सफाई, अगल बगल तऽ सर सफाई है, लेकिन अगाड़िए में कचरा यऽ। अगाड़ियो मतलब कतऽ? देखो कनि ध्यान दिया जाय नगरपालिका, जे कोरोना वायरस के सरकार जी हाई जी अलर्ट कर देले छै तऽ नगरपालिका सरकार के सेहो एकदम ध्यान देबऽ पड़लै ने। जी, सरकार ने देखो ध्यान खाली अनाउंस करे छै सर राजधानी सफाई के पर बंद करू, बंद करू, सर सफाई रखू, लेकिन सरकार सर सफाई करते ने सर सफाई आदमी अंगना घर रखते, जी जी बाजार में जे कचरा फेंके छै ओकरा सरकार नगरपालिका उठेतै ने ओकरा। जी, गली गली रोड पर नाला जी नर जी नाला जी जी सब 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 किछु एकदम सब साफ साफ सफाई। फेकल छै, वएह ने मक्खी लगै छै, मच्छर लगै छै, वएह ने महकै छै दुनिया भरि, की सर सफाई रहत राजविराज में? जी निश्चित रूपसँ हमरा सबके किछु ई दुःखक बात अछि जे हमरा सबके निश्चित रूपसँ सरकारके ध्यान देबऽ पड़लै ई बात सब पर, साफ सफाई एकदम होबाक जरूरी छै आ हमसब सबसे जतेक पहिले तऽ सबसे पहिले तऽ सरकारे के ध्यान देना, सरकार जी जेना जी कहै जी छै जनता के सर सफाई, जनता सब सर सफाई में छै, कोई नहि छै कि कोई गंदा में छै, सब सर सफाई में छै, जी लेकिन एहिमे जे नगरपालिका के जे मेयर या जते काम कर्मचारी या सबके हम निवेदन करै छियै कि जल्द से जल्द कचरा एकर कृपया साफ कर दे। जी निश्चित रूपसँ, निश्चित रूपसँ। जखन हमरा सबके देशमे एकदम गली गली, हाँ, घर आंगन, ई रोड, हरेक जगह जगह हमरा सबके एकदम सर सफाइ जखन सफा रहत तखन कोनो भी किसिमके बीमारी निश्चित रूपसँ प्रवेश नहि करि सकैया। एकरामे बुझा फेरसँ केओ कलर आबि गेल छथि के? सप्तरी से मझौरा। सप्तरी से हजुर, मझौरा। मझौरा। माधवा गाउँपालिका। जी जी, अपने के नाम? देबू दास। देबू दास जी, की हालचाल देबू जी? दीदी, बहुत डर लागै छै ओहि बीमारी के लगमे। जी, कोरोना वायरस सँ? जी हजुर। जी, कोरोना वायरस से किया डरायब हमसब? हमरो सबके व्यापार नहि चलि रहल छै दीदी, आब की करबै जे बंद छै दोकान दौरी। जी जी, आ दोकान दौरी तऽ किछु दिन मात्रे बंद हेतै। हमसब ई कामना करी जे जल्दी से जल्दी ई महामारी, ई रोग जे छै, हमरा सबके ई बीच से हटि जाय। आब ताहिके लेल होतै दीदी तब ने। जी जी, ताहिके लेल हमरा सबके की करऽ पड़लै? हँ, आब की करऽ पड़तै? आब नियम से साबुन पानि से हाथ धोअ पड़तै दीदी। हम्म, हम्म। आ भीड़ भाड़मे जखन हमसब जाइ छी तखन भीड़ भाड़मे नहिए जाय बेसीसँ बेसी हम सकभर हमसब आ आ एक दोसरसँ बातचीत करै छी तऽ हमसब एकदम किछु दूरी बना कऽ बातचीत करी आ एकदम बाहर जखन निकलै छी, घरसँ बाहर, तऽ मास्क लगा कऽ निश्चित रूपसँ निकली। जी जी सर, हेतै, ठीक छै। जी, निश्चित रूपसँ अपने एकदम निश्चित रूप बुझैत हेबै आ अपन परिवारके सेहो अपने सब एकदम बुझाबी, से हमरा सबके इएह आग्रह करबै। मास्क लगबऽ पड़तै दीदी, पहिने की मास्क और लगा के जा पड़तै। जी जी जी, एकदम निश्चित रूपसँ। आ जतेक साबुन पानिसँ हाथ धोबै, सर सफाइ पर जतेक ध्यान देबै, खाना गरम गरम खाउ, शरीरके जतेक गरम राखबै, कहै छै जे एकदम ई कोन कोन काढ़ा सब सब ई ई गुरुजलत्ती आदि मरीच और कोन कोन काढ़ा पीब पीब कऽ हमसब एकदम देहके जतेक गरम रखबै तते ई रोग हमरा सबके अटैक नहि करि सकै छै। दीदी, हम गरीब दुखिया के की कहै छै, साबुन पानि, साबुन नहि दै छै सरकार, ओ सब छोट मोट हेतै ने। जी, तऽ किछु जी अपनोसँ किछु प्रयास करऽ पड़लै हमरा सबके। आ जेनाकि नीम भेलै, डिटोल भेलै, ई सब हमसब प्रयोग कऽ सकै छी। हेतै सर जी। हँ हँ जी, अपने फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। हँ, इस वक्त हमरा सबके श्रोता देवू दास जी। तऽ जी श्रोता लोकनि, अपने सबसँ हमसब बातचीत कर रहल छी, बहुत खुशी लागि रहल अछि। एहने अपने सब एकदम सलाह सुझाव देबऽ चाहै छी एकदम एहि विषय वस्तु पर तऽ हमरा सबसँ बातचीत कऽ सकै छी 031 521 717 मे आबी। आ एहि क्रममे बुझाइ फेरसँ केओ कलर आबि गेल छथि। के छथि, कतऽसँ? हेलो। हेलो, नमस्कार प्रिया जी। जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि। के बजै छी, कतऽसँ? हम बी एस पान पोखर से हम बोलै छी, भोला प्रसाद। भोला प्रसाद जी, की हाल चाल? हाल चाल तऽ की कहब, काल्हि तऽ अपने से कोरोना वायरस सम्बन्धमे अहाँ से तऽ गप करनैये रहियै। हूँ हूँ जी, अपनेके दोकान अखन खुलल अछि कि बन्द अछि? दोकान बुझियौ तऽ बन्दे छै। तऽ आब की करबै? तऽ हमरे टा तऽ बन्द करलासँ तऽ नहि हेतै ने। जी जी एकटा पड़ोसी राष्ट्र अहाँके भारत जे छै, अपन छिमेकी राष्ट्र, मित्र राष्ट्र, हूँ हूँ काल्हि 5 बजिके 5 मिनटमे 130 करोड़ देशवासी के बात से मतलब राइट के मतलब अहाँके समर्थन देलकै, ठीक छै। हूँ हूँ लेकिन अपन जनता सब, अपन नेपालके जनता सब ओहि बातके बुझिए नहि रहल छै। हूँ हूँ बुझलियै ने? जी जी कि मतलब ई कोनो राजनीतिक दल के बंदी तऽ नहि छै ने? नहि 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 ई निश्चित तऽ कोरोना वायरस के लऽ के बंदी छै। जी जी, कोरोना वायरस के लऽ कऽ ई बंदी भऽ रहल छै। बंदी भए रहल छै। ई तऽ पूरा पूरा विश्व के ई ई अथी छै ने, रोग छै ने ई। पूरा ई महामारी रोग फैल गेल अछि देश विदेश बीच लेकिन विश्व एकरा मे। जनता सब बुझिए नहि रहल छै किया पुलिस प्रशासन कोइ भी मतलब जे आइ काल्हि जे बंद करके अपना अपना घर में सुरक्षित रहू। हूँ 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 जी जी, अपना अपना घर परिवार मे किछु दिन एकदम सुरक्षित रहऽ पड़लै, सुरक्षित रहू। भीड़ भाड़ मे नहि जाउ। हूँ हूँ तकरा पर मतलब आह्वान जे करै छै तकरा अपना आरके जनता ई बात के बुझिए नहि रहल छै। राजनीतिके स्तर के ई बंदी छै, ताहि लए कऽ खोलबै खोलबै नहियो खोलबै तेना जी करै नहि नहि, हमरा सबके सब गोटे के ई बात के मनन करऽ पड़लै, बुझऽ पड़लै। तऽ बुझे पड़तै, सबसँ पहिले तऽ ओ बात बुझे पड़तै कि बंदी आखिर कथी के छियै। हूँ हूँ जी ओ जी बात के समझदारी बना लेतै तऽ जना तऽ अपना जे छै ने कि राष्ट्र भारतमे जतेक जनता समर्थन देलकै सरकारके प्रति हूँ हूँ एहि ई कोरोना वायरस के प्रति, तऽ तोहरे अपनो आरके बुझे पड़लै ने, तबे जाके सफल हेतै कार्यक्रम ई। जी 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 आ कोरोना वायरस लड़ैके मतलब जे छै से मतलब ताकत बनबऽ पड़लै ने। हूँ हूँ एकदम संघर्ष जखन करबै, लड़ैके क्षमता रखबै तऽ निश्चित रूपसँ ई एकदम महामारी भागिए टा जेतै। आब एकटा दोसर बात की छै कि मानि लिअ अपनो आपके सक्षम बनलासँ तऽ नहि हेतै ने। कम से कम नगर पालिका आबि कऽ कनि हमरा आरके रोडमे आबि कऽ देखियौ तऽ पहिले हूँ हूँ कतेक पहिले गन्दा पहिले पोखर छै पहिले। जी जी, निश्चित रूप एकदम सफा सुघर एकदम रहबाक होबाक चाही। अपने के भुरुकवा माध्यम से हम माध्यम से समाचारो जे दैये ने हम्म हम्म तऽ कनि आबि के कनि एक दिन रोड के हालत देखियौ हमरा सबके धान गाछी के पथारी में देखियौ टोल मे कते गंदा फोहर छै कि ओकरा उठबै लायक मतलब जे छै से नहि आबैया एते गंदा फोहर। तऽ मानि लिअ हम सब सफा भए जेबै आ ई गंदा फोहर उठबे नहि करतै तऽ ई महामारी कोना दुनियादारी कोना ओकरा के करतै ओकरा। जी बहुत सुंदर बात कहलहुँ जी। एकदम साफ सफाइ तऽ एकदम होबाक एकदम जरूरी छै, सरकारो के एहि दिस एकदम ध्यान देबाक एकदम जी भारत अति आवश्यक अछि। सरकार जी जी भारत के सरकार कतेक साधन बना देने छै मतलब साफ सुथरा के लागि, कुछ जनतो सब ओहि पर लागल छै आ सरकारो ओहि पर लागल छै। जी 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 आ एहिठिना तऽ पहिले जनता लागतै, सरकार लागबे नहि करतै। तखन तऽ नहि हेतै। तखनी केना हेतै से कहियौ तऽ। जी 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 निश्चित तऽ रूपसँ ताहि लए कऽ अपनेके माध्यमसँ हम ई मतलब अवगत करना चाहै छी संपूर्ण सरकारो जे छै ने नगर पालिको जे छै रोडमे कमसँ कम जे छै से रोडके सफा सुथरा जल्दी कुर्सी सफा सुथरा राखू। आ देखियौ अखनी हुलाकी रोड के काम होइ छै, अखने सिरा रोड पे कम से कम दिन भर में 50 टा टिपर चलै छै। ओते धूला गंदा उड़ै छै कि एकरा जे छै से एकरा नियंत्रण नहि कर सकै छै। दिन भर में कम से कम 2 बेर 4 बेर पानिओ कटा दे एकदम टिपर एकदम धूला से बच जनता बचो। हम्म आ हम्म हम्म मास्के लगेतै आ धूला उड़तै तऽ ओ मास्क की कथी करतै, की करतै? सब मास्क लए कऽ धूला बढ़ि जेतै ने। जी जी एकदम निश्चित रूपसँ बहुत नीक सलाह सुझाव देलहुँ, बहुत नीक विचार। कम से कम अपने संचार माध्यम से समाचार के माध्यम से कम से ओहो पर गप करा कि हमर हमर विनती है अपने। जी जी निश्चित रूपसँ अपने के आवाज ई कार्यक्रम मार्फत से सब गोटे सुनैत हेतनि आ सब गोटे के कान में निश्चित रूप से जाइत हेतै। जी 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 हम ओतबे ओतबे बात कहब और कोरोना वायरस संबंधी तऽ अपने सरकार से विस्तृत रूप से तऽ बात जी करने जी जी छलियै। बहुत सुंदर सलाह सुझाव देलहुँ, एकदम याद कऽ लिअ साथी सबके। आब याद करे के दरमियान पूरा मतलब विश्वव्यापी जतेक अपने के संचार माध्यम से अपन के प्रोग्राम सुनैया जी जी संपूर्ण के हमे मतलब ई कोरोना वायरस संबंध में मतलब बचै के लागी और सचेत रहे के लागी सफा सुथरा में रहू कहे के लागी हम अपना अपना से अपन मन के बात राखी। जी अपने फोन केलहुँ तक लेल बहुत बहुत धन्यवाद। एहि सब हम सबके नियमित श्रोता भोला प्रसाद शाह जी अखन राज विराज डीएस पान दोकान से फोन केने छलथि। तऽ जी श्रोता लोकनि अहिने अपने सब एकदम सलाह सुझाव देबऽ चाहै छी तऽ हमरा सबके एकदम आजुक कार्यक्रम में रखने छी कोरोना वायरस के विषय वस्तु आ एहि विषय वस्तु पर हमसब एकदम चर्चा पर चर्चा कऽ रहल छी। अपने सबसँ सर सलाह सेहो हमसब एकदम लऽ रहल छी। आ बुझाइया फेर से केओ कॉलर आबि गेल छथि, के छथि कतऽसँ? हेलो हेलो जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि। के बजै छी कतऽसँ? हम राम बाबू चौधरी संतोष स्वामी चटपड़ी नेता चौक से। राम बाबू चौधरी जी की हाल चाल? हाल चाल ठीके छै दीदी। अपने के चाउमीन पसल कतेक बंद अछि कि खुला अछि? बंद करा देलकै दीदी प्रहरी आबि के। एकदम घाटा लागि रहल अछि ने? की करबै दीदी, घाटा नहि लागै छै, हमरे और के अपने और के लागि के रहल नीक गप छै ने। जी जी ई कोरोना वायरस के लऽ कऽ जी जी कतेक सचेत छी अपने ई कोरोना वायरस के लऽ कऽ आ अपने के घर परिवार? पूरा सचेत छी, साबुन पानी से हाथ धोइ के टाइम से खाना खाइ के, खाना खाइ के बाद जी जी न्यूज न्यूज एनी टाइम देखते रहै छियै। जी आ धिया पुता बौआ बुच्ची के सेहो समझाबै छी ने हमरा सबके एकदम साफ सफाइ साबुन पानि से हाथ धोउ। धिया पुता आर के सब समझाबै छियै, टोल के अड़ोसी पड़ोसी के सबके समझाबै छियै साबुन पानी से हाथ धोउ, सब सब सफा राखू। घर अंगना सब कुछ गरम गरम खाना खेबाक चाही। हाँ हाँ गरम गरम खाना खाओ और जी जी स्वस्थ रहू। जी जी आ एहिसँ एकदम डरबाक निश्चित रूपसँ डरैके नहि छै ने? हाँ दीदी, डरे के नहि छै, ओकरा से लड़े के छै जी। लड़ैके छै जी, निश्चित रूपसँ बहुत नीक बात कहलहुँ। डरैके नहि छै, लड़ैके छै, लड़ि कऽ हमसब जीत हासिल करी। हाँ हाँ लड़ि के जीत जी हासिल जतेक करी। सचेत रहबै ततेक हमसब एहिसँ बचि सकै छी। हाँ दीदी। जी बहुत सुन्दर सलाह सुझाव देलहुँ, याद कऽ लिअ साथी सबके। सबसे पहिने हाथ दुनू धोइ के। धन्यवाद। ओकर बाद हाथी के रामचंद्र मुखिया तेकरा के बौआ लाल शाह अखन डी एस पान के फोन करने रही भोला अंकल। जी जी तकर बाद हमरा चिन्है वाला नहि चिन्है वाला सब सुने। जी अपने फोन केलहुँ तक लेल बहुत बहुत धन्यवाद। एहि सब सबके नियमित श्रोता राम बाबू चौधरी जी अखन राज विराज से फोन केने छलथि। तऽ जी श्रोता लोकनि हमसब आजुक विषय वस्तु रखने छी कोरोना वायरस आ एकदम जाहिके नामसँ हमसब एकदम किछु एकदम चिन्तित बहुत एकदम देशवासी सब गोटे हमसब चिन्तित छी, मुदा एहिसँ एकदम नहि डरी, हमसब एकदम सचेत भऽ कऽ चली। निश्चित रूपसँ ई एक ने एक दिन हमसब बहुत जल्दी एहिके हमसब हटा सकै छी, एकदम ई दूर भऽ भागि जायत। जी बुझाइए एहि क्रममे फेरसँ केओ कलर आबि गेल छथि, के छथि कतऽसँ? हेलो हेलो जी नमस्कार। नमस्कार, बहुत बहुत स्वागत है इस कार्यक्रम में। के बजै छी कतऽसँ? हम राज वार्ड नंबर 6 से जी कुमार ठाकुर। राजकुमार जी राजकुमार ठाकुर जी राज विराज सँ। की हाल चाल राजकुमार जी? ठीक छै, अपन कहू। जी, हमरो सबके बड़ बढ़िया, बड़ सुंदर अछि। राजकुमार जी, ई कोरोना वायरस के लऽ कऽ कतेक सचेत छी अपने आ अपने के घर परिवार? हमरा सबके तऽ एकदम ठीक छियै, सब अपन पानि से हाथ धोइ छियै, साफ सफाइ रहै छियै एकदम। जी जी, आ भीड़ भाड़ में नहि जाइ छी? जी। जी जी, निश्चित रूप से। हम्म, आ दोसरो के सेहो सलाह दै छी की कोना? जी, अगल बगल के साफ सफाइ रहू, हर चीज रहू। हम्म, निश्चित रूपसँ हमसभ एकदम सर सफाइमे जतेक ध्यान देबै, साबुन पानिसँ हाथ धोउ, मुँहमे एकदम मास्क लगा कऽ चली। एकदम निश्चित रूपसँ इस बात हमर सबके नियमित श्रोता राजकुमार ठाकुर जी अखन राजविराजसँ फोन केने छलथि। तऽ जी श्रोता लोकनि, हमसभ ई कोरोना वायरससँ नहि डराबी, एकदम सचेत भऽ कऽ चली, सर सफाइ पर एकदम ध्यान दी आ एकदम जखन बाहर निकलै छी तऽ हमसभ एकदम मास्क लगा कऽ चली, भीड़ भाड़मे नहि जाय, भोज भतेरमे नहि जाय, नहि जेबाक चाही हमरा सबके। तऽ एहिसँ हमसभ निश्चित रूपसँ बचि सकै छी। बुझाइए फेरसँ केओ कलर आबि गेल छथि फोन लाइनमे। के छथि, कतऽसँ? हेलो जी, नमस्ते। जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि। के बजै छी, कतऽसँ? धन्यवाद। हम राजराज बरगा के आगे नेहा मतली। नेहा मतली जी, की हाल चाल? ठीके छै, अपन कहू। हमरो सबके बड बढ़िया, बड सुंदर अछि। नेहमत अली जी जी, ई कोरोना वायरस के नाम से कतेक अपने सचेत छी? सचेत तऽ सचेते छियै ने। जी जी, की सब कऽ रहल छियै? कतेक साबुन पानि से हाथ कतेक बेर धोबै छी अपने? साबुन पानि से तऽ हाथ हम घंटे घंटे मे धोइ छी। काम करै छी, चाय ताय बनाबै छी और आदमी सब आबै छै, ओकरो सबके बना के दै छी चाय ताय, तकर बाद फेर हाथ धोइ लै छी। जी जी, निश्चित रूपसँ एकदम हमसब एकदम सचेत भऽ कऽ चली। हँ, निश्चित रूपसँ एकदम ई कोरोना वायरस हमरा सबसँ बहुत दूर भऽ जाय, से हमसब इएह कामना करी। जी, अपने फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। इस हम सबके नियमित श्रोता नेहामत अली जी। तऽ जी श्रोता लोकनि, हमसब एहि संग संग एहि कार्यक्रम के अंत अंत दिस आबि गेल छी आ एकदम विदा लेबाक समय सेहो भऽ गेल अछि। तऽ अपने सब बहुत रास श्रोता साथी सब सहभागिता जनेलहुँ, एकदम नीक नीक, एकदम सुन्दर सुन्दर सल्लाह सुझाव देलहुँ, अपने सबके धन्यवाद। आ एकदम जे केओ रेडियो सुनिके साथ देलहुँ हुनको सबके धन्यवाद। आ हमरा सबके प्राविधिक मित्र 1 घंटा धरि साथ देलथि हुनको धन्यवाद दैत कार्यक्रम के अंत अंत में एकटा सुन्दर मिठगर गीत छोड़ैत अपने सबक लेल अखन के लेल आजु कार्यक्रम से हम अपने सबके प्रिय सहकर्मी मुंचुन प्रिया के विदा दिया। बेस त नमस्कार, प्रणाम, बाय बाय। सुनैत रहब भोरकवा FM 92.8 megahertz. दलकी ककरो कहि कऽ नहि अबैत अछि, दलकी आबऽ के कोनो विशेष समय सेहो नहि अछि, दलकी कहियो आ कोनो भी समय में आबि सकैया। ताहि दुआरे हमरा अहाँ सब गोटे के सचेत रहबाक।